गेलै। हां हेलो रामखेलन जी। जी यो हम रामचंद्र बजै छी। तोरा के बाजै छ? हां हम रामखेलन छियै मिस्त्री, लेकिन चार्ज लग जात यहाँ का। तो से हम देब न। ठीक छै ठीक छै, अच्छा लिया हम आबै छी। पैसा पर सब खेला है। S M one Maithili channel subscribe कए देबै, एक आदमी एगो लाइक कए देबै। हमर काल्हि से घर दुआर मे देखै छियै अनहर जे एकरा ई बुझलक बिगड़ल छै तऽ डायरेक्ट लाइन किया न लगबेलकै। भरि राति एकदम से घुरकुनिया घुसकुनिया, न टीवी चललै आ न कुछो चलै छलै राति। आ राति खिना बढ़िया एकदम से क्रिकेट दै छलै, से हमरा देखै नहि भेल। अपना से हम लए जेबै एकरा मिस्त्री लए। की बात अछि? हे कतऽ चलि देली? आँय कतऽ चलि देली? मिस्त्री लए। ए पुरना बात धेने छी। की करबै, भरि राति अन्हार मे छियै, ओहन क्रिकेट छूटि गेलै। बुझलियै, लेकिन बूढ़ भए के ई कन्हा पर जे लग मे छै मिस्त्री के दुकान जे तू एते दूर उठेना जेबी आ फेर पटक देबी और चीज खराब है। आगू मे टेम्पू मे धए देबै रे। तेना नहि छै। केना छै? 10 टका बढ़ा दही ना, मिस्त्री एकदम होम डिलीवरी घरे में आबि कऽ। तऽ के कहतै मिस्त्री के? हम फोन करै छियै ना। नंबर छ छै ना? तऽ कही ने तऽ राति एक नंबर मिस्त्री। तऽ राति कतऽ? स्टेबलाइजर टीवी पंखा बिगड़लो एक दे फोन करियो घरे पर चलि रामखेलन। राति कतऽ छली जे हमरा कौनी पथारी दै छै? तऽ हम रहियै ने घर में। काने कहियो कोइ रूम में रही। अरे राखि दही बहे रति बड़ भारी छै। एते भारी तू खाना के छै ने, टेम्पू वाला खाना के दे दी। कहै छलियै ने जे हलू के फलू के ले। ई भारिये है छै कि हलू के छै? ए मेहतरी सब एकदम से देखै छियै हाथे में लटका न जाइत रहे। हां हेलो मिस्त्री हो। हां हेलो रामखेलन जी। जी यो हम रामचंद्र बजै छी। ए की समाचार छै? ठीक छै यो देखियो। नहीं है तो नहीं न लायक। हेलो हां हेलो। ए रसे से बज न तबो सुनै छै। हेलो हां हेलो के तोरा के बाजै छ? हां हम रामखेलन छियै मिस्त्री। की भेल? ओ तेज जोर से बजै छी, वो मोबाइलो के। तऽ मिस्त्री छी तऽ तू घर मे की लै छी? हम से पूछै छियै जे तू सामान देलही बिगड़ि गेलै, ओकर के ठीक करत? ए तेरी हम दुकान मे छियै तऽ ओना भंग ठीक करे वाला छै, बेचै वाला नहि छियै। तऽ तेना कहली हम कहलियै ओकरे लए लाभ नहि। नहि लाभलियै दोसर ठाम से भंग ठीक करे वाला। हां बा मिस्त्री बा। हां उ कथी कहली? रामखेलन राम राम रामखेलन बा। हां तू उ अथी कथी स्टेबलाइजर स्टोर पुसला कथी ला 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 बुझलियै यौ? हां कौन स्टेबलाइजर खराब भए गेलै, सब कुछ हो बंद छै। बुढ़वा एक रतिया नहार में नहीं रहे वाला छै। ए ठीके छै, नहीं कोनो बात नहीं। तऽ खराब जे भए जाइए तऽ हमरा के ने जानकारी करै छियै? यहाँ सबके सेवा हम छियै ने। यो न 10 टका फाजिले लए लेब, लेकिन यो घरे पर आ छै ना साग दाम दए देब हम। यो घर पर कहै छियै आबै लए, हमरा तऽ अर्जेंट काम सब छै सर। यो यो न करबै की? कही ने बुढ़वा टॉयलेट पर हमरा जे छै से छुट्टी नहि छै। आ बुढ़वा असगर केना के ओते भारी लए जेतै? लिअ आबि जैतियै तऽ लेकिन ठीक रहै, सामान लए कऽ अबितियै ने तऽ ठीक रहै। अपना सँ दोकान मे सब रहै छै ने, जाँचै फाँचै वाला सामान रहै छै। आ बाहर में लए जाय ठीक छै, हम सके समय, लेकिन चार्ज लग जात यहाँ का। तऽ से हम देब न। ठीक छै ठीक छै, अच्छा लिअ हम आबै छी। पैसा पर सब खेला है छै। नहि जा कहली पहिने कहाँ होइ छलै हमरा? कनिया कतऽ गेल छौ? घर मे छै। घरे मे छ? तऽ हम जाइ छियौ। ओहो छोड़ी एल छौ साँझे एल? काल्हि एलै ने, एलै ने। ए काल्हि एल छौ तऽ ठीके छै। आब ओ पर पाबनि चलि एलै, ओ कथी कार्य गेल छौ ने, भेटो ने केलियै, छुट्टियो छै ओते नहि। तू जो ने हम जाइ छियौ। एतो मिस्त्री तऽ पैसा लए लिहऽ, कनिया से दए दियौ। हेतै हेतै। एक दोसर से कनी दूरी बना के राखबै, मास्क अनिवार्य रूप में यूज करबै, साबुन पानि से हाथ धोबै। तऽ कमती बाहर से घर एलियै तऽ कमती में 20 सेकेंड या 1 मिनट प्रयास करबै, 1 मिनट साबुन पानि से हाथ धोबै। नमस्कार, हम रामखेलन। हमर जते दर्शक लोकिन सब हमर वीडियो देख रहल छी, यदि यहाँ सब चाहैत छियै जे नया नया नीक नीक मैथिली कॉमेडी हमरा देखै लए मिले, एस एम वन मैथिली चैनल के यहाँ सब सब्सक्राइब कए देबै, लाइक कए देबै, शेयर जरूर करबै। और ओहिसँ बढ़िआँ जे नीक लगे, यदि अपने सब चाहै छियै जे कुछ सुधार होना चाही, केहन केहन वीडियो देखैके इच्छा हुए तऽ कमेंटमे जरूर लिखबै। नमस्कार।